आई है दिवाली घर से कचरा निकाल, आई है दिवाली घर से कचरा निकाल। ऐ टूटल फूटल चप्पल जूता प्लास्टिक लोहा टीना ऐ बदले जा जाओ, आलू प्याज ले जाए जाओ। ऐ टीवी हो या चाहे पुरानी बीवी हो, बदले जा जाओ, बदले जा जाओ, बदले। अरे वाह, केबाड़ी में तो झिंझिर मारल है कल, अंदर से आदमी पीट रहा है केबाड़ी की। एके मतलब अंदरे में है आदमी की। आँय, बुझ जब आदमी अंदर में छल तब कथी ला झिंझिर मार के चलि गेलै के नहि के। आँय, बुझत एना में कोनो बात रहतै तऽ के छी? हम छियै, कनी हमर गेट खोल देउ ना। अरे के गेट बंद कऽ के चलि गेल? यौ की कहै छी, हमर घर वाला जे छथिन हाँ गेलखिन हन जजमान के एतऽ झिंझिर चढ़ा के केबाड़ी में आ हमरा घर के अंदर रख देलखिन। बुझहक आय केहन से है ये। रुक जाओ रुक जाओ, खोल दै छी। देखत तऽ एहनो एहनो से रहैके चाही। गई में आगे में। बुझह अहाँके घर में बंद कऽ देलक, अपने भागि गेल। हाँ यौ की कहै छी, हमरा तऽ एक रति टाइम नहि दै छथिन, जखन तखन चलि जाइ छथिन जजमान सबके एतऽ, जखन तखन कखनो। देखै छियै एते सुन्दर से तैयार आर भेलहुँ कि कनि लऽ जेता रहए घुमाबै लेल, रेस्टोरेंट जेती रहए, होटल जेती रहए, फोटो संगे घिचेती रहए, सब शौकमे सोहारी कऽ दैया उ। ओ घर वाला के लाइक के अहाँ परेशानी में छी नै? कनि मनि ने, बहुते परेशानी में छियै यौ। एना करू, घरे वाला के चेंज कऽ लिअ ना। कहि दाय के दाय, केहन बात करै छै यौ, घर वाला के कैला चेंज कऽ दिए आँय? जब टीवी पुरान भऽ जाइ छै तऽ ओकरा कबाड़ा में बेच दै है कि नहि, आ नवका एलसीडी लै है कि नहि? जब बर्तन जब फूटि जाइ है तऽ बर्तन वाला से बदली करै कि नहि? फूटला है बर्तन दऽ दे, नवका बर्तन लै है कि नहि? जब एते चीज बदली भऽ सकै है कन, तऽ से कोना नहि बदली भऽ सकै कन? हैं गदैया गदैया, केहन बात बजै छी अहाँ यौ, सएह केना बदली होतै? पुरनका से पुरनका से गंगा जी में कलिया विसर्जन, पुरनका से गंगा जी में कलिया विसर्जन, नवका से के आहा कलिया अरपन, नवका से के आ कलिया अरपन, पुरनका से पुरनका से गंगा जी में कलिया विसर्जन, पुरनका से गंगा जी में कलिया विसर्जन। ऐं यौ, अहाँ कते नीक छियै यौ। आ एगो पंडित जी जे हमर दुल्हा छथिन, 24 घंटा जजमाने के लऽ कऽ फेरा में पड़ल रहै छथिन, एको बेर हमरा पर ध्यान नहि दै छथिन कि हम केहन छियै नहि छियै। आ एगो अहाँ छी जे आबते एते सुन्दर सुन्दर गीत सुनाबै छियै आ रखै लए भी हमरा तैयार छियै। आइयो हमरा नीकसँ रखबै कि नहि अपना घर लऽ जेबै तऽ? ये नीक से की, अहाँके तऽ हम एते सुख देब, एते सुख देब, मत पूछू, अहाँ तऽ सुखे के राज भोगब। अरे हमरा कोन चीज के कमी है कन? आँय, कोन मतलब? चीज के कमी है? घर घेरारी सब किछु हेबे है कन। तीन तीन गो भैंसी है कन। गै माय गे। आ तीनू भैंसी के दूध बोमिया के होय है कन, बुझलियै? साँझ के अहाँके एक गिलास के दूध देब आ भोर के एक गिलास के दूध देब। आ दुनू प्राणी रहब, बुझलियै? अरे लोल में का लिपस्टिक के नहीं कमी होय देब, मोबाइल के रिचार्ज नहीं कमी होय देब, स्नो क्रीम पाउडर कोनो चीज के कमी नहीं होय देब। आ नीक नीक साड़ी अहाँके से खरीद के हम आनि देब। गै माय गे माय, कते नीक अहाँ छियै यौ। उएह दुआरे ने कहलहुँ। जखन जखन हम सोचै छियै पंडीजी के बारे में, तखन तखन तऽ हमरा तरबा के लहर मगज पे चढ़ैया। आइ तक एक पल्ला साड़ी नहि खरीद कऽ आनि देलखिन हमरा, बुझलियै? आ लो लिपस्टिक की होइ से तऽ जनबे नहि करै छथिन। ये तें ने कहै छी, अहाँ पुरनका सैं के गंगा जी में विसर्जन करू आ नवका सैं के अपनाउ। ठीक छै, हम हमरो नहि बियाह भेल है, की कहै छी, जे नहि बियाह भेल है तें कबाड़ी सब हम। ओ बियाह नहि भेल ये? हाँ। गई माय गे, कै लेल? तब ने हम अहाँके कहलहुँ ई बात। गई माय, तब तऽ ठीके है, अहाँके बियाह नहि भेल है तऽ हमरा से भऽ जायत ने। हाँ तऽ चलू ने, कोन चीज के देर केने छी अहाँ? अहाँ यौ अखने जाओ। अरे अभिये चलू ने, शुभ काम में कथी लए विलम्ब हेतै? आँय, चलू। ठीक है, ठीक है। चल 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 चल। सतनाम श्याबो। आँय जजमान तते ने खुआ देलक कि पेट बुझाया अप तप अप तप करै है। आँय देखियौ देखियौ, घर के मुंह पर ही खबारी वाला साइकिल लगा देलक हन। आँय ए के कहै रे, ए के करै रे, देखै छियै? हूँ, घर के मुंह पर जे लगा देलक हन साइकिल। वाला की कहै छी। ठीक है, आधा घंटा के अंदर अगर नहीं जे है हटेतै तऽ हम दऽ के उधर दऽ के फेंकबै यार खत्ता में। हरबा कहीं के ई सब मौगिया के काम है, सब मौगिया काम है। कहाँ गेलिए ये पंडित? आय देखियौ देखियौ, घरो में नहीं कतौ है का। आय ई गेलै कतऽ से नहीं जाय। कहै नहि छी जखने घर से बाहर आ जाइ छी कि उड़ंती फ्री भऽ जाइ है, उड़ंती। आँय बुझियौ तऽ कहाँ गेलै? कुछ नहि हमरा फुरा रहल हन, कुछ नहि फुरा रहल हन। ओना कम समझा बुझा कऽ गेल रहियै जे घर से बाहर नहि निकलिहे, आ ताहि दुआरे झिझिर लगा देलियै। हला अंदरो के खिच छिट के ली नहीं लागल है घर के, आ बाहरो के खुगल आ खुदे लापता भऽ गेलै। बुझियौ तऽ कहाँ नहि गेलै, कहाँ ये कहाँ गेल ये, ये कहाँ गेल ये पंडिताइन, ये पंडिताइन। बुझा गेल, बुझा गेल। आँय इहो धोतिया बुझाया हाथ से बेहाथ भऽ गेल। आँय क्या टा मौगी के कऽ कऽ के लेलियै बियाह, आ से हमरा घरमे कोइ नहि टिकै है। आँय आ एकरा पर जे आशा रहए ओहो बुझाया आशा से हमरा निराशा कऽ देलक। तखने जाइत क्रिया गाना गबैत रहै। आँय जे ओ कहलकै जे नंबर दऽ देबै आ ओकरा से हम जे चीटिंग करैत रहबै मोबाइल पर। बुझियौ तऽ इहो बुझाय खेलाड़ निकलि गेल, इहो मौगी खेलाड़ निकलि गेल। ई हमरा बुझाइए कि कचरा वाला मर्दबा संगे भागल हन। आँय आ वएह मर्दबा के साइकिल है, तकरे लऽ कऽ फिरार भेल हन। ताहि दुआरे घर दुआर सब खुलल खालल है का, आ कचरो वाला फिरार है आ हमरो मौगी फिरार है का। बुझियौ चलो शौक में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेलै। जकरा जकरा लेलियै जे कोनो बहू हमरा घर में नहीं टिकलै। आखिर हमरा में की कमी है, की दिक्कत है जे हमरा छोड़ि कऽ या फिरार भऽ जाय दोसर मर्दबा के संगे। आ ई देखियौ ओ सरवा कबाड़ी वाला दिवाली के दिन में लोग सब अपन घर से कचरा उठा कऽ बहरा फेंकै है, आ से कचरा आ कऽ घर के मुँह पर लगा देलक हन, आ हमर लक्ष्मणिया बहू के लऽ कऽ जे फिरार भऽ गेल हन। आँय लऽ कऽ फिरार भऽ गेल हन। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू एहनो बात होइ है। ई तऽ भऽ गेलै शौक में सोहारी आ केला के तरकारी। बहू कथी ले लेलियै? सुख खातिर। आ से देखियौ धोथिया दुख लऽ कऽ चलि गेलै, दुख दऽ कऽ चलि गेलै। आँय यो कथी लए लोक बौद्धि करै है? नीक जकाँ खाना पीना बना कऽ खुआयत, सेवा सत्कार करत, आ से देखियौ तीन तीन गो बहु के लिए तीनू हमरा पर नहि टिकलै आ हमरा छोड़ि कऽ दोसर संगे फिरार भऽ जाइ। एहनो जनाना होइ है? कहियौ तऽ अहाँ सब।